बजौते केना एते एते घंटी देखियौ तऽ। ए घंटी बजौनाइ तऽ मना छै। देखियौ ओ देखियौ एगो बेवकूफ इंसानके देखियौ घंटी बजा रहल यऽ। देखियौ मिथिला पेंटिंग, ई राम भगवान सब छै। 12 बजे गेट बंद भऽ जाइ है मंदिरके। दै छी बढ़िआँ वाला आम एकेटा फड़ल है यौ। हमरा सब संस्कृतमे कनि कमजोर छलियै, 100 मे 99 नम्बर आयल छलै। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। स्वागत करै छी अहाँ सबके अपन पेज, अपन यूट्यूब चैनल सूरज ब्लॉगर पर। आइ हमरा सब घूमैत फिरैत आबि गेल छी राजनगर, राजाओं का नगर, राजनगर महल घूमै लए। हमरा संगे सर जी छथि, अनिल सर जी, आ एहि साइड हमर भाई साहब विद्याधर प्रसाद प्रसादी खाय लए आयल आयल छै राजनगर मन्दिर पर, काली माँके मन्दिरमे हमरा सब बैठल छलियै। आब चलै छी, कनि घुमि फिर लै छी। एतऽ आयल छी तऽ सोचलहुँ कि एक झलक दर्शन भऽ जाय। तब हमरा सब चलै छी। कनि देखियौ, जूता उता पहिरै छी, पैर हाथ तऽ नहिए धोअब, तब हाथ सब धो लै छियै तब चलब। पीछामे देखियौ काली मन्दिर, एक दर्शन करब, फेर एक झलक। बहुते मन्दिर सब है, बेरा बेरी सगरे लऽ जाइके प्रयास करब। तऽ वीडियोमे अहाँ सब बनल रहू। चिन्ह लऽ ने। डेली डेली लोक सब अबैत रहै छै घुमै लए, नया नया लोक सब अबै वला एकदम। तऽ हमरा सब अभी जा रहल छी कल पर। एहिठाम देखै छियै एगो कल छै पैर हाथ धोए वला। सरजी पैर हाथ धो रहल छै आ अनहर देखा दै छै हम। ताबे ई घंटी है, बड़का टाके घंटी है यौ, बड़ी टाके घंटी। बजौते केना एते एते घंटी देखियौ तऽ। ए घंटी बजौनाइ तऽ मना छै। देखियौ एहि पर लिखल यऽ, घंटा बजाना मना है। आब कैला मना है से या देखियौ एहि साइड टूटि गेल मंदिर पर, ई घंटी टूटि गेल यऽ, ताहि लऽ कऽ मना कयल गेल छै घंटी बजौनाइ। तब ओ देखियौ एगो बेवकूफ इंसानके देखियौ घंटी बजा रहल यऽ। जब मना छै तबो ई इंसान घंटी बजा रहल यऽ। अहाँ सब आयब तऽ ई प्रयास नहि करब, खतरा छै। टूटि गेल छै, ये देखै छियै कड़ी, ई टूटि गेल यऽ, ताहि लऽ कऽ ई घंटीके बजबैके प्रयास नहि करब। आब हमरा सब चलब एहिसँ एहि साइड एहि मन्दिरमे। हाथ से नहीं उठा जल्दी, स्प्रिंगे से टंगलो हेतै। हँ, बहुत वजन है। कते वजन हेतै घंटीके लगभग? 2 क्विंटल से ऊपर। 2 क्विंटल से ऊपर हेता। हाँ, हेतै, जादे हेतै। जहाँ तक कि बुझते जे 10 किलोबा सब ओहिसँ बेसी छोट रहै छै तऽ 10 किलो रहै छै। आ हमरा सब चलै छी ओहि मन्दिरके अन्दरमे। देख सकै छियै, बहुत पुराना मन्दिर छै। राजा महाराजा बना देलकै आ अपने कतऽ चलि आयल, कोनो ठीक नहि है। देखो रेख करैवला नहि कोइ छै। देखैवला तऽ बहुते छै, लेकिन रक्षा करैवला के नहि छै ने सर? देखियौ मिथिला पेंटिंग, ई राम भगवान सब छै। एहि साइड देखियौ मिथिला पेंटिंग के कारीगरी छै ई सब। ओहि खराम सब खोले वाला, खराम सब खोलि लै छी, ताहिके बाद चलब अन्दर। ई सीढ़ी से ई कथी बिछल है? कोन पत्थर है यौ? ई संगमरमर के टाइल्स लगा। संगमरमर के टाइल्स है और कोन ऊपर में कतौ कतौ धंसल है। कोन पत्थर छै से तऽ नहि पता यऽ। जे ओहिठाम ई बलिदानके कार्यक्रम सब होइ छै शायद। बगलमे आम गाछ जे ई गेट बंद भऽ गेल छै। अभी समय ज्यादा भऽ गेलै ने, 12 बजे गेट बंद भऽ जाइ है मन्दिरके। जे ओहि ओहि दरे नीचा होइवला छै, इहो एगो रखल। हँ, आर्च सब बहुत बढ़िआँ काटल छै ने यौ। जे देखियौ तऽ धँसि धँसि गेल है। ई सबके रिपेयरिंग कऽ देबै, कते बढ़िआँ लगतै सर। ओहि एखन नजारा बहुते खूबसूरत यऽ। ई नीचाके दृश्य छै। इएह यऽ लोक सब फोटो आर घिचबैत रहै नहि यौ सर, इएह गेट लग। हँ, चलै छियै एहि दने। चलू ने, एहि दने घुमि कऽ निकलि जायब अनरे। मन्दिरके फोटो घुमबै तब देखा देबै सबके। ई मन्दिरके पिछला पिछला दृश्य भऽ गेल। हमरा सब घुमि रहल छियै के अन्दरमे आयल छी, मन्दिरके अन्दरमे। गेट देखा देना, अभी फिलहाल जाम है। या एहि दने कहियो नहि आब, ई गेट बन्द रहै छै। एहि दने आब तऽ फेर घुमि कऽ जाय पड़त। देखियौ की हाल भऽ गेल ई सबके। आ हमरा सब एहि दने घुमि कऽ एहि दने निकलब आगाँ दने। बहुत ही खूबसूरत जगह छै घूमे वाला। गाँव घर में बहुत लोग सब अबे घूमे ला। ई गेट देखियौ, एहने गेट छलै ओहो साइड। जगह खूबसूरत छै, मस्त जगह छै। ये मंदिर के पूरा दृश्य देखबै छी आगाँ जाकऽ। धूप बड़ छै, हमरा सब घूमल छलियै कतहुसँ तऽ सोचलियै कि एक बेर दर्शन भऽ जाय माता रानीके, तऽ दर्शन कऽ रहल छी अभी। नहि जे टाइल्स आरके देखै देखैवला कोइ नहि छै यौ। रिपेयरिंग कऽ दैतै सर तऽ घूमैवला जगह बढ़िआँ छलै। अहाँ सबके आब एक दृश्य एक दृश्य देखा दै छी बढ़िआँवला। आम एकेटा फड़ल हइ यौ। हैया देखियौ एकेटा आम फड़ल छै एतेटा गाछमे। देखियौ मन्दिरके पूरा दृश्य देखै छी। मन्दिर छै, एहिके अन्दर जाकऽ देखै छी। गेट तऽ लागि गेल छै। आ पंखा उंखा लगल छै। देखियौ एहिके आर्च बहुत बढ़िआँ जकाँ काटल छै। नहि सर, कथीसँ कटने हेतै आर्च यौ? देखियौ कते बढ़िआँ आर्च सब काटल छै। देखियौ ई पंडीजी भाइके अन्दरमे गेल यऽ, हमहूँ देखै छियै जाकऽ। देखेतै यौ? नहि देखल, लाइट बरै नहि देखल। हँ, देखेतै कि। हैया देखियौ, इएह छै काली मन्दिर, माँ काली इएह जे छै। ए ई तऽ फ्लैश बरै छै, फ्लैश बरै छलै ताहि लऽ कऽ नहि देखै छलै। आब पूरा फ्रेश देखेतै। फ्लैश बढ़ि गेल छलै मोबाइलमे, बुझलियै? इएह काली मन्दिर छै। अभी गेट लगल छै, 12 बजे गेट बन्द भऽ जाइ छै मन्दिरके। तऽ कहियो आयब दर्शन करैके हैत तऽ सवेरे आयब अहाँ सब, दर्शन बढ़िआँ जकाँ से हैत। आ कथी लिखल छै यौ? अन्दर जाना मना है। अन्दर नहि जा सकै छी हमरा सब। हँ, तऽ चलै छी आब एतऽसँ दोसर जगह। एगो चीज तऽ हैया रहिए गेलै। देखियौ कथी छै। काली मंदिर के परिसर में कोई कारण नहीं घूमे, साथ में मंदिर का फोटो बिल्कुल ही ना ले। आब हमरा सब तऽ लगल गलती कऽ देली। आ देखियौ सरो लऽ रहल छै ध्यान फोटो। ये देखिए सर, मना छै ये फोटो लेनाइ। काली मंदिर के परिसर में बिना कोई कारण नहीं घूमे। नहीं घूमे। साथ में मंदिर का फोटो बिल्कुल नहीं। देखियौ ये कथी लिखल छै। आप सबसे निवेदन, माता का फोटो नहीं ले। आ हमर तऽ फोटो लऽ लेने छी यौ। अहाँ सब खाली वीडियो नहि शेयर करबै, देख कऽ राखि लेब अपने लग, नहि तऽ बुझि जेतै तऽ। हँ, ये के सब यौ? तत्व कथी मस्त जी के कथी कहाँ सब लिखल यऽ साइड। बहुते चीज सब लिखल यऽ। हमरा सब संस्कृतमे कनि कमजोर छलियै। 100मे 99 नंबर आयल छलै। चलू सर, तऽ आगाँ चलै छी, वीडियो लम्बा भऽ जेतै, ताहि लऽ कऽ दोसर मन्दिरके दोसर दिन देखायब आइ। लेकिन पूरा ग्राउंडके एक बेर भ्रमण कऽ लै छियै बैठले बैठले गाड़ी परसँ। दोसर दिन आउ ने तऽ औरो मन्दिर सब है। दुर्गा मन्दिर सब है बगलमे, बहुते आसपासमे मन्दिर आ घुमैयोवला बहुत जगह है। तऽ सबटा मन्दिर सबके झलक एक बेर जरूर देखबैके प्रयास करब। देखियौ बसंती अपन यऽ, बसंती आब निकलि रहल छै। आ ई राजनगरके नौलखा मन्दिर, काली मन्दिर जकरा कहै छै, फेमस छै। आ ओहिसँ हमरा सब आगाँ बढ़ि रहल छी। नागा एसएसबी कैंप छै। वीडियो बनबै ला रोकते जरूर है। यहाँ छै एसएसबी कैंप। आ इस साइड देखियौ नाव सब रखल यऽ। नाव पर घूमैत रहै छै लोक सब। हमरा सब तऽ नहि घूम, धिया पुता सब घूमे पर। एहि साइड बजरंग बली जी के मंदिर यऽ। राजा महाराजा सब आब कोन वंशज होइए राज केलकै हँ से सबके पता नहि यऽ हमरा आरके। दोसर वीडियोमे के कोशिश करब। रुकबै? नहि रुकबै ने, दियौ ने। चलू ने, नहि जगह रुकैके है। ई खंडहर सब भऽ गेल है सबटा। राजा महाराजा सबके महल बनौलकै, लेकिन सुख के नहि हेतै। हँ, एना नहि जायत। हाँ बंद है। ऐसे साफ वीडियो वो नहीं होगा। नया नया जोड़ीदार वीडियो शूट सब भऽ रहल छै। यऽ अंधेरा अंधेरा। इस साइड देखिए दुर्गा मंदिर छै, इस साइड दुर्गा मंदिर छै, काली मंदिर छै। ओना सूर्य लेकिन विपरीत दिशा में यऽ, ताहि लऽ कऽ वीडियो साफ नहि अबैत हेतै। आ एगो प्रवेश द्वार इहो यऽ आगाँमे। मधुबनी जिलाके बहुत फेमस मंदिर छै नौलखा मंदिर, जकरा काली मंदिर कहै छै। चलू ने ग्राउंडे पर जाना। देखियौ खंडहर सब। आ ई मंदिर यऽ अहाँके भोला बाबा और माँ गौरी के मंदिर छै। ई आदिशक्ति जगदम्बा के मंदिर ई बड़ भयंकर मंदिर सब। आ ई साइड देखियौ खंडहर। खंडहर एहने होइ छै, ये भूत वाला फिल्म सब शूटिंग हो तऽ लोक सब डरि जेतै खंडहरे देख। अंदर चल आउ। नहि नहि, अंदर गेल छियै, दोसर दिन लऽ जेबै अंदर। हाथी सब यऽ। चलू आगाँ चलू। छोरा सबके जे ब्लॉगिंग करै आइ मैथिलीएमे शूट करै। चलू ने एहि दने जा देब, आगाँ दने कटा लेब, आगाँ दने छै जायवला। इएहमे हमरा आरके सेंटर भेल रहै VSJ college Rajnagar. एहिके प्रवेश द्वार हेतै आगाँ, ओतयसँ काटि लिअ। जे VSJ college Rajnagar यऽ। आब एहि दने घुमि कऽ चलै छी हमरा सब। आब घर पर चलि रहल छी हमरा सब। गाड़ी पर बैठल छलियै, ओतय दर्शन करा देलियै झलक। आब कहियो अबै निचैन भऽ कऽ तऽ पूरा वीडियो अहाँ सबके देखैके प्रयास करब। मिलै छी फेर नया वीडियोके साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा कहि दै छी। चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब, वीडियोके लाइक करब। फेसबुके पर पाइ कमाए। तो